चाउमीन तैयारी भ गेलै, अभी तक लग गहिकी के कोनो था पता न जाए। चलू साथ भ जती त ए ओने ये ये याब क हाय चाउमीन केना दे छै मर्दावा सब। भाई झूठे के काय जो भाई झूठे के मिस्टेक। ओ भाई एहन चाउमीन तोरा सबके भेटबो नहीं करतो हमर गांव। चाउमीन केना दे छै प्लेट? पहले खाओ न ढौआ के कोन भाई मर गए पागल छे बात बुझ न बेइज्जती करेबे तू। कथि भेला? नहीं ई सब खराब भूख लाग गेला सामान गिनते गिनते कनी चाउमीन खा ले। अरे चल न दाल भात एक प्लेट। हां एक प्लेट दिया ना। हां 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 हाय एक प्लेट मार दे। देखो सुन ना हमर बात जे कहै छी सब हमरा भूख लागल ना लुलु लुलु भ गेलै। हाय मार दे तू तैयारी ना तैयारी है कनी के खा ले छी। गे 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 के हमरो भूख लागल है। ए खा ल दुनू गोरा खा ल। आओ ना आओ खा लो ना ये का आओ आई का जाओ। कथि खाओ हम बात लो। चम्मच दो ना चम्मच। हो ई कते हो ई एक प्लेट है। हां एक प्लेट केन का धन लेबा दुआ। ए ला ना कथि गांव घर जी का करै छ लाबा दुआ। ए हमर गांव हे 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 के दूर मत धन केना ये खाओ ना बड़ नीक लागल हम खइले छी एक दिन। चम्मच दा ना बउआ छोआ आई कमजोर। ए चम्मच से खाइ के पागल पे देखते सुन त बहे गजब। हां जब की बातें छोड़ दह। हां एक नंबर चाउमीन वाला छी हम ना मान गेलियो। ए धारी की मुंह में छिड़े छै सीधे भीतरी भाग जाइ छै। ये धीरे धीरे खाओ ना। ए एते सुंदर खाना के दिन तोरा त बुझ ए कहिए बाबू तोरा चम्मच से सिखल कौ। पहले हम खइले छली चाउमीन। हां बाप रे नहीं एहन कहू त एहन चाउमीन कहियो खाने छली हमर गांव घर एहन भेटबे नहीं करते। एकर बाप जे छली ने त चाउमीने के दुकान करैत रहली बुझलो। कथू के दुकान कर चलते एहन चाउमीन। आ हम चाउमीन खाइते खाइते एकरा जोरे बियाह कर लेली। तो बढ़िया छ चाउमीन के दुकान निकला नहीं खोल लेला। आई हां अथियो रखै छो कथि चटपटी सब कुछ है। यहां पहले एगो खाओ न तब ना। ले उहो 10 रुपया के बना दो। ठीक है बना दे छी खाओ न पहले। हो भाई हो हां मुंह में रखकर फसल करे हो। सॉस सॉस देल है सॉस देल है खाना कथि कर रहा है? सॉस सॉस देने छी ओमे सॉस। हां हां मैं मैं मत ना कथि वाला सास के धके बनाबै छ भाई। अरे नको नको ए सॉस नहीं सॉस कई सॉस। ए मार दे फेर कर दे धरे ना। ए सॉस में एकरा कई ओमे मिला के खाई बढ़िया लगे है। टमाटर के छो। हां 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 ओहे दे लिया तू बुझ गेलिए के त कथि आई लगा मोर चपाती तोरी के त कहे के चाही ना कनी दाना सॉस टमाटर वाला हां वो नहीं। ए करी के बाद साग सब ना लेबो उधर कर ये वाला लेबै दूर बा ई त ललका साग है हो किनका हमरा ललका साग धरा था। भागले हो भागले हो। तो एक बात कहियो किनका अथी में कागज पर देबा रोटी जोरे खाए कथि ये सॉस लेबा दुआ में। ए चलो निमने नहीं लगे हमरा जे मालूम है कि तोर सास कैसे बन रहा हो ईमानदारी ए कई सास तब कई गांव घर के लोग भुचुर होई की है अपनो ने कल सास भुचुर गया भुचुर नहीं का है नहीं देखी हो चुपचाप खा। 3 गिलास पड़ल छी मार दे भुचुर कहै छ त हम कहै छी सॉस आ तो नहीं हम भुचुरे छी हो ते बियाह कर लेले 2-3 गो धिया पुता है। ये धीरे धीरे खाओ ना। धीरे धीरे हमरा बुढ़बा कह बुढ़बा कथि के कह मार दे ने तोरा जे का हम जान है बुढ़बा का कहलियो गा दू गो दे तोरा जे का रात में ये खेतो पथार छो नहीं से त बुझाय छ धनिक मनिक जी का 3 बीघा। हां हां एक बात कहियो। हां किनका और सॉस दो ना बढ़िया के दिला रहो एक प्लेट एक प्लेट ना है किनके चुरका देना। हां बात नहीं दबो त ई कोन भाषा बाजै छै चुरका देना किनके दोसरो कहि के हरेक जात हमरा। हां दुनु प्राणी आइल चली मार्केट सामान लाबे किनका चुरका देना हो ओना बस बात हम नहीं देबो आप सामान। अच्छा किनके दादा किनका चाट ले पर बढ़िया लग छौ तोहर सास हो ईमानदारी कहै छियौ तोहर सास अलग अलगे से ले है अलगे ना अलगे हां लाबा ना बोनी पर। हां एक बात कहियो बोनी पर छाते द्वारे दऽ देलियै किनका हमरा घरो वाला के दऽ दो ना। ए कथि सरकारी राजा ना राजा किनके नहीं सरकारी ना कथि भोज है पर्सन मांगै चना चटपटी बना दे हमरा। चना चटपटी बना से बात समझ ना तोरा फेकिन के हाय कनी भोज खाय आयल छी सब कनी पर्सन में है पर्सन ले आबै छै छोड़ ले एही में से किन के खा ले उ त बोहनी पर छी त अहाँ के दे देलियै हम हो लेकिन तू बड़ ढीठ है गोर साहब ढीठगर के कोन बात है अपन ए मैं देबो ना नहीं करा पैसा देबो गई की भगवान घर में देखबा तू भगवान त सभे दे केकरा जोरे बात करै छ तू एकरा जोरे बात ना तो फ्री में देखा बोहनी पर बोहनी पर के खरीद लेबो है खरीद लेबो बोहनी पर झमेला नहीं कर पानी दा पानी वाई कल भैया ला के देबो हां वाई कल ए मुंह में कल गाड़ देबो हम तोहर बात न बोला मैं तो पानी लेबो चुपचाप वाई कल अरे पानी पीबे वाला सिस्टम नहीं कल पानी तोरा पियाबे पड़तो हां खैली आई आ पीऊ का तो चौड़ी में हां चौड़ी में नहीं कल आई बगले में ला ला प्लेट ला हम नीचा धर प्लेट प्लेट ए मत नीचा तू धरबा ए में धर में लू लू जा पानी लगा को जल्दी पानी लगे हाथ आवे है तोरा मन की है ए तू झगड़ा झगड़ा कर तोरा मन में की है तोरा तो झगड़ा करवा के खियाई बहुत तोरा पानी के 2 रुपया का पियता ढोवा लावा कथि बदला है ए ढोवा लावा के इधर से गमछा आ बोला था ढोवा लावा चुपचाप ढोवा देबो पानी लेबा ए हाथ नीचा कर ए देखबा तू ए कई उल्टा रंगदारी करे जा पैसा मुंह पर मारबो चुपचाप लावन ढोवा गही के साथ तो भीड़ लगा दे पानी दी मुंह में बात में पी ले हाथ चाट ना लो हाथ हां पान ए वाह कल पा दो कब पेपर लावा मर्दे नहीं तर बड़ी खटमायर दुकानदार है ये मौके के चलते हमरा देख देख पर झगड़ा हो गया हम की जानो का कपार पर लिखल खटमायर की बानर है बोहनी पर कहता ना कि हम खटमायर छी तोरा दुकान में तो ये तो तोरे दुकान हा मर्दे नहीं तो तू कैला लगा हमरा दुकान में हमरा कोने शहर बाजार में कोई ना चिन्हिया शहर बाजार में चिन्हे तो तो बेसी दूर के हम ना छियै दान दी पैसा चलू ए पैसा मुंह पर मारबे अब बसो नहीं पकड़ती तो लावा लावा ढोवा लावा जल्दी मर्दे नहीं तर तेल में छालो ना चना कदलक बोहनी पर सब चाउमीनो जरल जाय हमरा आ एते गहिकी के लाइन लागल है देखियो हम दुकान चलाओ कि एकरे एकेटा गहिकी में लागल रहब हम मुंह पर पैसा फेंक फ्री में कोनो नहीं खैलियो ग लावा लावा दी पैसा लावा लावा जल्दी लावा ढौआ हो दाई छौ के नटंकी नहीं करत ए जल्दी लाओ ना दोसरा गहिकी चल चल ना पैसा कथि मुंह एना ना पैसा तो सब मार्केट में खर्च भ गेलिए एको रुपया नहीं पैसा नहीं है सब रुपया के तो तू सामान किन लेलिए हम देखी ना केते मोट मर्दबा है बाप कथि कहिए पैसा एको रुपया नहीं कितने रुपया के खैलिए हां केते रुपया भेला आ 2 प्लेट चाउमीन हा उलाबा दुआ देले तकर नहीं जोड़बो बुझला हां 50 देल तकर नहीं जोड़बो 140 रुपया लाओ देखो रुपया नहीं 5 गो रुपया नहीं पास खरी कहाँ के और तो ये तो खपता लकौ तोरा खर्च रहलियो के सामान नहीं ले यही दुआरे आओ भाई साहब हां एगो बात कहियो कथि अपना में के बात है ढोवा लाबो ना जल्दी हां हमरा सामान जरल है ढोवा लाबो नहीं नहीं कोनो नहीं जरते बोहनी पर ढकठेना नहीं करे ना अब बोहनी नहीं भेला है बोहनी तू हमें तू ही पर फर्स्ट गई कि तू ही छा गोर लगे छियो अरे बा गोर के लगबा हमरा गोर नहीं लगा सक में एको रुपया नहीं एको रुपया नहीं है रे अर्जुन रे हम हो गोर लग हो हो नहीं टकरो हो हो बाल लगे मारता है काल ओइ तो गोर लगे छै सामान सब किन के ले लिए हां सामान सब ये धर हमारा साली के बियाह है रे एकरा सब कनी निमन जी का खातिर कर त खा लेलको आ ई कई ढबे नहीं हवे ए त पैसा पठा देबो पैसा तू पठा के देबो बोहनी पर तोरा बाप जिम्मेदारी चली हो रे कथि पूछ डेढ़ बीट के छाड़ा नहीं छे खा ले छिया ढौआ नहीं हो ए त बाबा बाबा है बाबा तोरे बेटा हमारा बेटा है चुपचाप ढौआ निकाल जेब में से लोग सब देखी रे बैठे ए खाई ढौआ नहीं चलो त ढौआ नहीं खाई के कल को ढौआ छाल के कल को खाई ई हमर घर वाली अब बोले चलिए केना का मुंह पर ढौआ मारबो गलती अरे मुंह पर ढौआ गलती हो गेली आय गलती हो गेली चुपचाप जल्दी ढौआ निकाल इज्जत है हमरो किनका ढौआ लन ढौआ ला ई सामान से धर ले ये हमर सामान है ई खाई काल में दिक्कत चार बेर में चाट ले लिया ई बिदागरी के सामान है बिदागरी के सामान है हमरा साली के बियाह है एकरा ढौआ न है त की कर प्लेट जते जूठा हो सब एकरा जते प्लेट देखाई हो सब एक खुंटा के बनिया आई आई के नाम दोसर के झूठ छू तो ढौआ ला ना ढौआ देबा काल कल को बोनी बोनी पर मैं जल्दी हाय चल बोनी पर सुन ना आके तो याद तो हम ऐसे के मैं दे दियो कहिला हम उहे झूठा जा मैं अपना घर में मैं छी ना घर के भीतर में घर के बाहर में मैं मैं तेरी 14 कोई के झूठ है। हां तो यहां मैं जो ना अहाँ छियै लेकिन घर वाला अहाँ छी कि हां मारी बात बुझू ना तो ठीक है मार खा लू ना केना मार खा लियो गे ए कर रहा डाले काका विचार करे छी ए विचार करी करबे चुपचाप जब धौआ दिया लागे विचार होते बाबा गो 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 लगे बेटा हां हां बेटा बड़ बड़ सुंदर बेटा हां जल्दी मोज बढ़िया जी का चाट चाट के मोज ओने सॉस चाट ले हो नहीं कोनो बात मज दै छियो मजे वाला का हो आही से मज दियो अरे पानी बराबर नहीं धारा ना धारा नहीं खाई काल में क्या मन लगे छलो ये बात केकरो न कहियो हो केकरो नहीं कहियो मामा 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 ओए में नहीं है ओए में केनका है केनका हां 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 निमन से बजा निमन से बजा मार दे नहीं तो सब दिन के बकरा हमरे से मजा पैसा मज दियो ना आज से इसको छूट जा तू खाई काल में जेबी में ढवा है कि नहीं देख लिए नहीं नहीं साफ समझ देते हां हां गे साफ समझ भाई बुझ छी तोरा तो घर में मज से त नहा मज बढ़िया जी का ले पानी आवे छौ घर है तो चल न तोरा हम जे जना दे ई खाइ ले चुंटा से पूरा काल में बार नहीं लागी हो ये चटपट्टी देखो में बड़ नीक छले लोर में से केना पानी छुटी जो बट लात ना लगी छौ ई करम करैले हमरा तो भूख लागल भूख लागल तो भूख हो ना खाइबे कोनो खाए वाला चीज कोन तू ताजल मुझे चल मत देलिए अब भाई साहब हां नमस्कार गई गई सुन ना ये मुरे सुन ना अब तो मज देलियो मज देली तो वैसा नहीं साधे वाला भेलो वैसा नहीं साधे वाला भेलो हमर से कते के देला 140 रुपया के तो वो ते प्लेट अभी एक एक प्लेट के भेल होगा एगो प्लेट के एगो प्लेट के कथि करबे बुआ एगो प्लेट के मौगी से मज बाबा हम ई हमर घर वाला भी करते गे तू हमर घर वाली छे तो घर वाली सीधा के बर्तन में हम घर वाला छी तो बर्तन में हम अपन बकरा मज लेली तो पैसा लगाबे न होया के तोरा तो चल ना पैसा देबे ओ बात समझा दे छी आप कहा ना भाई साहब आइ दिन से जे कतौ जे खाए लागी कोनो सामान किने लागी तो पहले जेबी में देख लिया जे हमरा ढौआ है कि नहीं है। हे ईमानदारी कह जो एकर क्रिया ई मर जाए आई के बाद हम अपना घरू न खबै। अते सुंदर घर वाली लके बाजार जाय छै ढौआ नहीं जाय छै जेबी में। सुंदर ही तू मर दे। नहीं सुंदर नहीं छुछुंदर है। छुछुंदर से कमो न है। कथी कहले बात बुझ गेला? बुझ गेलियो। जेबी में ढौआ है कि नहीं देख लिया तकर बाद मार्केट जाए। बार ना बार ना चल कोर फुटा घरे बड़ नियत। हां भाई साहब कोहनी पर झमौरा क के जैसे बउआ रे तोरा से डर लगे ओइ के तारी हमारी साफ करे वाला ओइ के तारी साफ करे वाला आंदा औ की कहियो ई ललकी साफ करे लागी भैंसी घर के साफ करते 70 रुपया में ई छोड़ दह। है गोर लागे छियो है केना ई भैंसी घर लागी लेलिए तोर त हम काम कर देलियो मरते एहन ओहन आदमी नहीं बुझो कह दे छियो और मजा ई पूरे लाठी धा देबो।